उड़ जाई सुगनवा एक दिन पिजरवा के तोड़ के, उड़ जाइए सुगनवा एक दिन पिंजरवा के तोड़ के। केला बउआ? बाबू, नहीं भेलै घास, सौंसे बौआ गेलियै पूरा खेत। मार भाई, अरे तोरा बुते एक राति घास नहीं भेलो तोरा? आँय, अरे एतेटा बाध है अखन तक गहूम के, सब खेत में हेतै, कतौ से उजारि लेबै मोथा तोथा। बाबू, गहूम में नहीं उलऽ दै छै, ओकरा खिहारि देलक। गहूम में उलल छलियै तऽ मारो भाई, या तऽ हम देखा गरासा पिजा रहल छलहुँ कि हमर बेटा घास लऽ के या तऽ कुट्टी काटब। आँय, आ से तू आइ की कलहे घास लऽ के नहि एला? आँय, कतौ नहि भेलै, परता खेत तऽ कतौ छै नहि। तोरा आ तोरा गहूम में उललियै तऽ भाई मारि कऽ लेलकै। तोरा भाग तोरा गेलियौ। दुनू प्राणी के तो भाई हर हमेशा खाली खाइ छै आ घर में घुसियाल रहै छै। आँय, आ एक राति घास ला भेजलो तऽ घास नहि लऽ के एला। बस कोन नहि काम मिललै हेतौ तऽ हम तोरा? की करियै बाप? हारा शंख कहाँ के नहि तऽ फेर किछु नहि किछु बाजै छौ। बुझा हम किछु कऽ दै छियै आ ई सरवा जाके किछु कऽ दैया, किछु कऽ दैया। कोनो जोकरा के नहि छै, खाली खाइए जानै छै। आँय, खाइए काम करऽ नहि जानै छी। काम जे कहै छक से करै छियै कि नहि करै छियै? से कोन काम कऽ देला? एक राति घास के लियो से आने नहि देलही? आँय, अब घास नहीं मिले तो हम की करिए? गहूम में जब तक बाजै छै। बाप के यलुआ भाई, तोरा बस के बात नहीं होकर, हमरा अपने जाय दे, जाय दे। ठीक छै तो। तोरा दुनू श्याम के हम की कहियो साला के, जब तक हम नहीं माल जाल में लागब तब तक भाई माल जाल नहीं खेते। आँय, भूखले रह जेते। जाय छी हम अपने से, हट, हमरा अपने ठीक रहब, तोरा आर के भर से नहीं रहब। बुझता? आँय, जब तक अपने बूढ़ भऽ के नहीं भीड़ै छी कोनो काम में तब तक होय नहीं है कोनो काम। हाँ, ये फोफी दाय, चल जाओ चल जाओ। आइए आब भौजियो भौजी। सबके भूलि गेलियै अहाँ ये। गोर लागै छी। कते बाप रे अबै छलखिन तऽ की बात, एना किया मन तन उदास यऽ? की कहै छी भौजी, जब भगवान खुशी दै छथुन ना तऽ पूरा दुनिया के खुशी धऽ दे है, और जब गम दै है तऽ चारू तरफ के गम ओकरा माथा पर धऽ दे है। की कहै छी, अहाँके पाहुन कते नीक अपन ठेकेदारीमे कमाइ छलखिन हँ, हँ। से तऽ कमाइ छलखिन। कते नीकसँ हमर दिन दुनिया चलै छल, लेकिन पता नहि हुनकर काम काजमे की भेलै नहि भेलै, पुलिस पकड़िके लऽ गेलै, जेलमे ने छथुन। पुलिस पकड़ि के लऽ गेलै? हँ, जेलमे छथुन अपने। तब तऽ मुसीबत के पहाड़ टूटि पड़ल यऽ अहाँके। वएह विपद तऽ के मार। कतऽ जाइ छी, नैहर? हँ ये भौजी, नैहरे एलियै, कहलियै हम 2-4 दिन अतै रहब, भाय भौजाइसँ अगर कुछ मदद मांगब, भाय भौजाइ बाप भाय सही सब बात। मदद अरे करतै हमरा। मदद किया नहि करतै? कियाकि अखनी हमरा अते दिक्कत होइया सासुरमे, अते दिक्कत होइया, बाते छोड़ि दू, नून तेल तक जोड़ऽ तक हमरा पैसा नहि रहैया। आह, की करबै, एक दिन कहै छै दुख होइ छै तऽ एक दिन जरूर सुख महादेव करथिन। लेकिन कहली कि कहै छै कि कतौ से जे छै बेटी हार थाकि कऽ निराश भऽ जाइ छै, लेकिन नैहरमे निराश कखनो नहि होइ छै। अरे नैहर जे छै जरूर अहाँके बाप भाय किया नहि देखथिन, जरूर ओ मदद करथिन। आर कहली कि एखन रहब ने कनि नीकसँ बातो विचार, कते दिन पर एली हन, बातो विचार हम नीकसँ करब। आ किया नहि मदद करथिन? चुनालाल काकाके कोनो छन नहि, महादेवके देल से जतबे छन ओहिमे अपना बेटीके केना निराश होइ जेतै? आँय इएह भौजी, इएह आशा और विश्वास लऽ कऽ तऽ जा रहल छी अपन। हमर भाय है, भौजाई है, बाबूजी है, हँ हँ सब मिल कऽ हमर दुखनामा सुनथिन तऽ जरूर हमरा मदद करथिन। सही की। चलै छी के? ठीक है। आयब अहूँ, हम दू अच्छा, चारि दिन ठीक। रहबै अभी। हँ, हँ, ठीक, आयब। ठीक, हम किया? जरूर आयब मिलै ठीक छै, चलै छी हम। आ ठीक। कहू, कहै छै आदमी सही बात कहै छै, एक दिन जे छै दुख होइ छै तऽ एक दिन जरूर सुख होइ छै। आ अखन बेचारी पर दुख पड़ल छै। एक समय छलै जे ठेकेदारके कनिया कहाबै छलै, आ अखन बेचारीके जे छै मुसीबत पड़ै छै तऽ नैहर, अरे नैहर किया नहि देखतै? कतनो गरीब बाप भाय रहतै तऽ ओ जरूर जे छै बेटीके मदद करै छै। सब अंगना से निकल जाइ है आ सबटा घर का काम काज सब हमरे करे पड़े है। खाना रे, पीना रे, बर्तन रे, बासन रे, सब अकेले हम करे छी। अकेले करते करते हम परेशान भ जाइ छी। हमर ससुर के एहो नहीं होय कि कने चूल्हा नीप दिए, आ हमर घर वाला के, घर वाला के एहो नहीं होय कि कने बर्तन बासन कऽ दै छै, हमर कनिया अकेले कहाँ करे। गेलियै? तऽ कते फचार छी अहाँ? बाबूजी चूल्हा नीप देता आ हम चूल्हा नीप दे? हैं फचार भऽ गेल। आँखि देख के अयलहुँ हँ की बाहर से? आँय, फोफी दाइ एलै हँ। तऽ फोफी दाइ एलै तऽ कोन सा खुशखबरी भऽ गेलै? कथी कोन नहि भेल? हैं, फोफी दाइ अयलै हँ। फोफी दाइ अहाँके दिया चले जाय। घर वाला ओकर कमाई खटाइ छलै तऽ बुझै छलै कि घर वाला कमाई खटाइ है तऽ कनि बढ़िआँ से स्वागत करतियै। अखन तऽ ओकर घर वाला जेहल में रहै। जेल में आ पुलिस तोरा के अतऽ है। यौ अहाँके नहि बुझल यऽ अगर पुलिस खोजते खोजते चलि जेतै दाइ के हाँ। अहूँ के थाना लऽ जायत हमरो लऽ जायत थाना में तऽ की करबै हम? अहाँके जादे डर होइया, हमरा नहि डर होइया। एतऽ हिम्मत नहि छै पुलिस के आबै के। हमरा तऽ ठीके बड डर होइया। पुलिस आबै छै एतऽ। कतऽ छै दाइ? अगना में छै। बाप रे बाप, दाइ एलै हँ दाइ। कखन गेलै भैया भौजीके बजबै लए कि दाइ अङ्गनामे बैठ, हम भौजीके बजा कऽ लेने अबै छी, लेकिन अखन तक ने भैया एलै ने भौजी एलै, पता नहि कतऽ रहि गेलै। आबि गेली भौजी? खुश रहू, खुश रहू, खुश रहू, नीके रहू। कतऽ गेल छलियै? कोनो हम बैठल नहि रहै छियै, भोर होइ तऽ भोर से उठ के काम काज करैत रहै छियै। कतऽ जेबै हम? हमरा आबैया बात करै लए हमरा। एना किया बजै छी भौजी? हमरा से कोनो दिक्कत किया आय? हे, चोथरा चोथरा के नहि बाजल करू। हमरा लग आबै छी हमरा घर पर तऽ कनि नीक जकाँ हंसी खुशी से बाजल करू, आ चोथरा चोथरा के बजै छी भौजी आ भौजा करै छी। तऽ एना किया बाजै छियै? आँय? तऽ कथी बजियै, कथी कहियै? कहियै दाइ लाउ, गोर पकड़ै छी, गोर पकड़ के जात दै छी बहिन के। एना किया बस। इएह बात न है तऽ कोन बात है? एना नहि बजबै तऽ। हाँ बोलू, की काज से एलियै? अहाँके बोले विचार स्वभाव तऽ दोसरे रंगके लगै है। पहिले जब हमरा सबके दिन नीक छलै, दुनू प्राणी साँठि राजि कऽ अबै छलियै, तब तऽ अहाँ एना नहि करै छलियै। हाँ, आइ जब हम दुख छल आयल छी तऽ अहाँ एना करबै, अते हमर बेइज्जती करबै? देखू दाइ, अयली है बड़ चिक्कन बड्ड नीक, लेकिन ई दुखनामा जे सुनाबै छी हमरा, हमरा दुखनामा नहि सुनाल करू। ओनाहु अपन घर के दुख अपने पास रखल करू। हमरा घर में सुनायब तऽ हमरो सबके दुख पड़ि जायत। ताहि दुआरे हमरा सब लग दुखी वाला बात नहि बाजू, और जे भी बात बने के सटी सटी बात बाजू, की बात से एलियै, की काम छै नहि छै, बस ओहिसे आगे हमरा कुछो नहि जाने के यऽ अहाँके। आइए भौजी, हम अपन भाय भौजाइ सब बाप सब मिलहो नहि आबि सकै छी अपन नैहर। बेटीके जब सासुरमे दुख पड़े है तऽ कोनो भी दुख सुखके बात होइ है, नैहरमे ही आबै है, ताकि अपना भाय भौजाइसँ माय बापसँ कहब। हाँ, जब भौजा भाइये भौजाइ एना बजतै तऽ फेर बेटी कतऽ जेतै? बेटी के तें बोलायल जाय है कि बेटी कनी मतबर रहे, कनी पैसा वाला रहे, तब बेटी के कनी बजाबे है तऽ कनी मन लगे है कि हाँ अयतै सासुर से तऽ सनेस बना के लेतै और नीक नुक सामान सब लेतै। आ उ बेटी के हम बजा के की करबै जकरा पास खुदे खाय के उपाय नहि छै? सही बात कहलियै। सहीमे अखनी हमरा पास खायके उपाय नहि है, ओते उपाय नहि है हमर जे अहाँ ला हम लऽ दऽ कऽ कुछ बना के लैतहुँ, 10 रंगके मिठाई लैतहुँ। अखनी हमरा पास पैसा नहि है जे हम ओते लऽ कऽ अयतहुँ अहाँ लग। तऽ हम कहाँ कहै छी कि हमरा लऽ के आउ? हमरा खाय के है अहाँके सासुर के लेकिन सामान भौजी सब। ओ दिन नहि बिसरू कि जहिया दिन नीक छलै हमरा हर चीज लऽ कऽ अबै छलहुँ अहाँ। अच्छा, ई सब बात छोड़ू। बुझलहुँ, जहिया लऽ के आबै छलै तऽ ओहो उल्हन दऽ देलियै अहाँ। दाइ, ई सब राख, पहिले खा ले पहिले तू। की कहलियै? जोरा से कथी कहली? खाइ ला कहलियै। खाना पीना बनतै तब ने देबै खाय ला। तऽ खाना कहलियै हाँ बनल छै। कखन खाना बनेलियै? बर्तन बासन कऽ के पानी तानी भरि के रखबे करियै तऽ खाना बनि गेलै। खाना बनि गेलै, बनल कहियै है, ताहि दुआरे भैया, बजै छै। छोड़ि दह, नहि कतहु कह भौजी, नहि घबराउ, हम खाय ला नहि एलहुँ हँ, बस ई पूछै छी कि बाबू कहाँ छै? होइत बथानिए पर कोनो बाबू हमरा अचरा में नहि ए दाइ, खा ले ने कनी। कते मनमे आयल छी तऽ नहि चल तऽ मोन हमरा के। हम बाबू से मिलने आबै छी, जाइ छी कनी बाबू। ओहो के तऽ दाइ फुराइ जाय, बाप रे बाप। आयल ह खाना खाय ला। खाना बनेलियै हम अपना दुआरे, अपना सै के दुआरे कि एकरा दुआरे खाना बना के रखले छियै? अहाँ किया फटर फटर बीच में बाजै छलियै? तऽ बजबै ने है, हमरा दाइ लगतै तब ने बजियै। चल जाओ बहिन। हम खाइयै नहि खाइयै, सबसे पहिले हम बकरा देबै दाइ के खाइ। ज्यादा हमदर्दी नहि देखाल करू बहिन के, कहि दै छी। कथी के हम देखो? पैर हाथ धो, खाना निकाले जाइ छी। लबर लबर बाजैया तखन से। खो खो ले बुझा। तऽ हम अपने गेल छलहुँ बाध दिस, घास काटि के आनलहुँ, तकर बाद हैया कुट्टी काटि के सानी मिलेलहुँ, तब जाके दूगो दानो उठेलकै माल, नहि तऽ खाइए नहि जाना है एकर बिना हरियरी के। आ बेटा भर से रहि जाइ छी एनामे तऽ सधाइए जायत हमर गाय, भुखले रहि जायत। आँय, जे हो एक सेर दूध दै है सेहो नहि देत। बाबू, गोर लागै छी। नीके रहा दाइ। फोफी? हाँ बाबू। कखन एला दाइ? एनी आब। बस कनिए काल होइ छै। ओ घर पर कहलकै कि बाबू बथानी पर तक दुआरे चलि लेलियै, कहलियै बाबू से अछि मिल लै छी। हँ हँ, बथानिए पर रहै छी। की कहै छै दाइ, एहि माल लाइक के हम परेशान रहै छी। बैसा ना, बैसा ना। केना केना पाहुन छुटला जेल से? बैसा। नहि बाबू, कहाँ छुटलखिन अपने? नहि छुटलखिन। कोनो मतलब था पता नहि छै कहिया छुटतै नहि छुटतै, की होतै नहि होतै, हमरा कुछ नहि बुझाइ पड़े हँ। तब तऽ दाइ बड़ा दिक्कत होइत हेतऽ, बड़ा दिकदारी होइत हेतऽ तोरा घरमे। दिक्कत कोना नहि होतै? जे घरके गार्जियन जब घरसँ दूर भऽ जेतै तऽ दिक्कत तऽ होबे होतै ने। की करबहक दाइ, कहलिअ जा धरि पाहुन नहि जेल से एला छुटिके घर ता धरि तू ओतहि रह 6 महीना, बुझलह? एतहि आरामसँ रह, खइह पीह। बाबू मनो एतऽ तऽ एक दिन कटनाइ हमर पहाड़ बुझाइ है आ तू 6 महीना के बात करै छ। केहन बात करै छै बेटी, केहन बात करै छै? एतऽ तोहर नहिरा ह, बाप ह, भाय ह, भौजाइ ह, सब ह। जब दुख में नहीं नैहर के लोग साथ देता तो कहिया देता तोरा साथ? आय तू यहाँ का खैर ई सब बात छोड़ा, कहलिया की खाना पीना खेल? नहीं बाबू, भौजी कहलकै कि खाना बनल नहीं, खाना जब बनते ना तब खा लेबै। बुझी बुझही, एते बेर बीत गेलै एखन तक खाना नहीं बनलै। आय कहै छै दाइ, उ मटकी के नहीं घरे सम्हरै है नहीं बाहरे सम्हरै है। ओकरा कहै छी धमधुसरी के मालो जाल के कम से कम देखभाल करियौ, सेहो नहि होइ है आ नहि खाना टाइम पर बनबै है। आय अब बुझी कखन बनेतै कखन खाय पियब। चला घरे पर चला, खाना पीना बनतै तऽ खैह। चला चलो। हे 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 हे, अरे हमहूँ खेबै, अरे हमहूँ खेबै, सहियो खेतै, खाना खाइ लेबै ना। धकिया ननद के मुँह झरकाइ देबै ना, धकिया ननद के मुँह झरकाइ देबै ना। की हाँ हाँ, किया ने ननद के मुँह झरका देबै? आँय अपना दुनू श्याम बाबू खाओ भरि भरि थारी आ हमरा बेटी के की कहलहुँ से खाना नहीं बनलै नहीं। आँय तऽ की कहियै? हमार बेटी के देख के यहाँ के एते डाह होइया, एते झड़क बारैया नहीं ये। मारतै नहि तऽ मारतै नहि। हिनका बेटी के पास कथी छनि जे हिनका खाइ ला दियै? कथी गे मटकी गे। आँय? जहिया पाइ वाला छलै तहिया खुआबै छलियै आ हम रखै छलियै, आब एकरा पास भिखमंगी के पास कथी है? खाइ के अपना उपाये नहीं है। खाय के नहीं उपाय छै, एहि बेचारी के दिन घटि गेलै तऽ यहाँ उल्लू दुतू करबै? आँय एहि बेचारी के दिन नीक रहै छलै तऽ यहाँ के साठ राज एकदम लऽ लऽ के झोरा भरि भरि के आबै छै तऽ बड़ सुन्दर हमर जे है से ननैद दिया। आँय एहि बेचारी के घर वाला जेल में है कन तऽ यहाँ सब कहै छै एना है उ है। आँय तरह तरह के ताना मारबै। ताना नहि मारबै तऽ की करबै? किया आँय? एकर ओकरा आरती उतारबै हम? है एना जे बाजै छियै से किया बाजै छियै? ओकर नैहरा नहि, आँय ओकर घर नहि, ओकर दुआर नहि, नहि। ओकर बाप मरि गेलै ये। नहि, जहिया माय जिंदा छलै तहिया, आब ओकर माय मरि गेलै, आब सब हक हमर सबके। हाँ हाँ, अहे के हक या के सबटी अखन चादर लिख देते पूरा जमीन। अखन चले जा दादा बजरे तऽ थरिया उल्टा के पटक दे उतरा। कथी थरिया उल्टा देबै? बाबू छोड़ दह, नहीं किछो कह। अरे कैला हमरा कारण तू सब घर में हर हर खटखट करबा? हम ही ना काल चलि एलियै, हमरे कारण भौजाई एना बजे है। कोई बात नहीं भौजी, नहीं रहब हम, चलि जायब। जब अहाँके भारी लागि गेली एगो दुखी दुखियारी ननद आयल अपना नैहर कि जाइ छी भाय बापसँ अपन दुख सुख बतिया, अपन भौजाइसँ दुख सुख बतिया, आ से भौजाई एना के झरकेतै तऽ फेर हम कतऽ जेबै? कतऽ जेबै? नैहरे में, नैहरे में आके बैसबै? आँय जब सुख के हमर दिन रहे तऽ कते माने दहने छलियै अहाँ हमरा, कतऽ धरू कतऽ उसारी तेना करैत रहै छलहुँ, लेकिन अखन दिन खराब यऽ तऽ अहूँ सब मुँह फेर लेलहुँ। नहि कोई बात नहीं बाबू, हमरा कारण झगड़ा नहीं कर, हम चलि जाइ छी। जाउ ने, के रोकैया कि रहू? भाई। हमरा तऽ नीके रहत, चलि जाउ। कहाँ जाइ छै? कहाँ जेबै? कहाँ जाइ छै? अपन घर। अरे नून रोटी खा के होतै, लेकिन ओतै रहब, ओतै रहब। सासुर तऽ दुख छल, हम नैहरमे एली कि जाइ छी ओतऽ रहब, 2-4 दिन मन हल्का होत, लेकिन ओतऽ तऽ कोइ पुछनारे नहि। मन हल्का होत नहीं, धक्का मार के निकालब तऽ अहाँ निकले वाला छै। निकले एतऽ से। फेर देखक। निकले एतऽ से। खबरदार हमरा बेटी के सीधे यहाँ मुखिया तोरा तऽ मारि देबऽ मोन होइया। बगल जा के माता के मरबै नहि। मरबै। आँय? मन सारा तऽ तूहे मन चढ़ा के रखने छी। मन बढ़िया बने जे खेबै छे दो देबै। लबर लबर बाजै। लबर लबर ने बाजिए। नहीं, बहिन के दऽ दैले सब उठा के। हाँ, दऽ दैले। घर घर छै लिखे देबै मोने से लिखा के उपाये नहीं दाइ कोनो एहन बात आ भैया हमरा लंग बात करे ला खाना ने खाए ला सही ढंग से खाए भर पे दै छी खाए ला। कहलिया सही में लोग कहै छै कहावत में कि my बाप मरले नैहरा वीरान आइ बाप जिंदा होइते मातर तोहर नैहरा वीरान भऽ गेला की करबहक हमर बसे नहि चलै दैया तऽ हम की कऽ सकै छियै तोरा आइ हम तऽ चाहै छलहुँ कि हमर बेटी आयल 6 महीना रहत दुख सुख बतियात हमरा से लेकिन केहन हारा शंखनी छै डाकनी छै जे तोरा देखा एहन एहन बात कहलका कोई बात नहीं बाबू तोरा बात नहि कहलका ओ हमरा बात कहलक हमरा बात कहलक कियाकि कहै नहि छै घर पर आयल अतिथिके सम्मान करबाक चाही नहि कि ओकरा अपमान आइ तोरा बड अपमान केलका ओ कोई बात हमरा नहि। लायक के तू तऽ हमरे खातिर एलक ना अरे एहिमे भौजियो के कोनो गलती नहि छै कोनो गलती नहि छै बस हम तऽ बुझि गेलियै आब आब हम बुझि गेलियै नहि कहियो अयब जहिया तक एनाहिते रहबै हम नहि अयब कियाकि बाबू नैहरो ने पाइए वाले के छै जकरा पास पैसा रहतै जे हमरा पास अगर पैसा रहतै अखन लऽ दऽ के आबि तऽ हमर भौजी हमरा कते मानिते दानिते लेकिन नहि है पैसा कुछो नहि हमरा खाय उहाय के उपाय है नहि कुछो लऽ के ताहि दुआरे ने भौजी हमरा दूध काटि के भगा देलक एहि बातसँ हम बुझि गेलियै कि नहि हरो पाइए वाला के छै खूब लऽ दऽ के जाउ तऽ बड्ड मान सम्मान होतै आ नहि कुछ लऽ के जाउ तऽ एहने धक्का मारि के बेटीके भगा देल जेतै नैहरसँ ताहि दुआरे गोर लगै छियै माफ कर चलि जाइ छी हम अपन नैहर दाई कोनो गलती है तऽ माफ कऽ दिअ हमरा माफ कऽ दिअ सही में आब कहियो घुरि कऽ नहि एबै कहियो घुरि कऽ नहि जब तक कोनो माने सम्मान नहि बेटीके कोइ इज्जते नहि तऽ आबि कऽ हम की करबै एतऽ कियो सब्सक्राइबर बाबू सहिए नहि कहै छियै आँय आओर अक्सर करियै एहन भौजाइके सहिया रहत जेकि बेटी नैहर आयत तऽ ओकरा तरह तरहके ताना मारत रहऽ नहि देत नैहरमे कि ओ जे ओहि घरमे पुतोहु बनि कऽ एलै तऽ ओकरे घर भऽ गेलै बेटीके कोनो हक नहि ओहि घर पर है आँय अरे बेटी दुखेमे अबै है नैहर कि जाइ छी अपन नैहर हो तऽ सब कोइ मिल कऽ हमर दुख बाँटत लेकिन नहि एहन एहन भौजाइ रहै है कि ताना मारि मारि कऽ आओर बेटीके दुखे पहुँचाबै है ना कि ओकर दुख बाँटै है लेकिन एहि बातसँ हम बुझि गेलियै आओर अहूँ सब बुझि जायब जखने अहाँके पासमे पैसा कौड़ी रहत आ नैहर खूब लऽ दऽ कऽ जेबै तब मान सम्मान होत आ नहि जेबै कुछो लऽ कऽ तऽ एहने धितकारि कऽ भगा देत जेनाकि हमरा अपमान कऽ कऽ भगा देलक ताहि दुआरे कहै ने नहि नैहरो ने पैसेवलाके लेल छै गरीबके कतहु कुछो नहि छै कोइ नहि गरीबके कोइ नहि सहारा कोइ नहि देखनाहर सब पाइवलाके देखै छै।